आ पयला भारी कोना जेबै ससुरारी, पयला भारी कोना जेबै ससुरारी। अरे सास मारे ओना, ननद मारे टोना, सास मारे ओना, ननद मारे टोना। अब पिया जी से पूछलहुँ सवाल भारी, कोना जेबै ससुरारी, पायल भारी कोना जेबै ससुरारी, पायल भारी कोना जेबै ससुरारी। देखिए अभी तक अंगने बहरा रहा है। तो क्या करेंगे, अंगने बहरा रहा है तो धीरे धीरे काम करिए रहे हैं ना। धीरे धीरे काम कर रहे हैं, बाकी का काम कौन करेगा? खाना पीना बना कि नहीं है? खाना पीना अखनी कहाँ बना है, अखनी तो अंगने घर बहार रहे हैं। अंगने घर बहार रहे हैं? हाँ। तो हमें जो भूख लग गया तो हम क्या खाएंगे अब? क्या खाएंगे? हाँ, बाजार से आए हैं तो लिट्टी समोसा कहे नहीं खा लिए चौक पर बैस के। वो बाजारों सामान हमें अच्छा नहीं लगता, छोटा मोटा खाते हैं तो कुछ फाइव स्टार होटल में खाते हैं ना। हाँ। ऐसे फुटपाथ पर का नहीं ना खाते हैं हम। बुझियो तो हम की बना के अपने के देबै, हमहू तो सोहारिये तरकारी देबै ना। कैसे आदमी हो तुम, कैसे आदमी हो, खाना पीना भी बना के नहीं रख सकते सकते घर पे थे तो। हे तमसाउ नहीं, हमरा से जे होय है से है ना हम करबै काम। आय कि जबरदस्ती देहात के हम जे तोड़ लू। तो सुबह से ऐं? क्या कर रहे थे, क्या कर रहे थे सुबह से? 9 बजे उठली है ना बिछौना पर से। 9 बजे? हाँ, 9 बजे उठली हन। उठे के बाद दिशा फिरली हन बस बिटी में जाकर, तकर बाद जे बरस केली हन आ तब जाकर यह देखियौ अंगना या बहारै छियै, तकर बाद जे चूल्हा निपबै तब जाकर खाना पीना के सुरसा करबै, बुझली? तब तक मैं क्या करूँ, ऐसे ही रहूँ भूखे, ऐसे ही भूखे रहूँ? तब तक ठंडा पानी पी लिया, ठंडा पानी दऽ रहली हन। ठंडा पानी, पानी पीकर पेट भरता है? कैसे आदमी कोई ढंग का काम नहीं कर सकते, कोई काम नहीं कर सकते ढंग से। आली धीप किया जाइ छै यहाँ आँय? तो क्या करूं? भरि दिन काज हम करै छी तऽ पातर टीन नहि धीपे के चाही हमरा। अच्छा। लेकिन अपने किया धीप जाइ छियै ऐं? कि आप करते क्या काम हो, क्या काम करते हो? हाँ, बस 4 साल पर ठूसते हो बना करके, और क्या करते हो? आइए। गोबर गणेश। भिनसर से घरे के काम हम कर रहलियै हन आ तैयो हमरा नाव, काम के नाव जस अभी नहि। तक वह झाड़वे लग रहा है, क्या काम किया हो बताओ ना, तब तो मैं मानू। धीमी गति से करै छियै। ऐं? क्यों खाना होता है एक एक थाली करके, भर भर थाली पकड़ो। अपना घर है ना, कोनो हम जे है महीना पर थोड़ा काम कर रहे सुनो हैं। मेरा बात। ऐं? सुनो, जो सारी बाल्टी में बोरा है वो धोए कि नहीं? जाओ कहाँ धोए हैं, यो जब my पड़ले है God। बाल्टी में, अखनी बाल्टी में पड़ले है। तो सर नहीं जाएगा उस बाल्टी में पड़े पड़े। अच्छा अभी मैं धो देता हूँ। अभी मैं धो देता हूँ। हाँ। कोई काम का नहीं, कोई काम का नहीं है तुम, एक नंबर का फट्टू है फट्टू। हल्ला गुला नहीं करू, हल्ला गिला नहीं करू, हम अखनी धो के आने छी, बिसरि गेलियै। अखनी धोकर क्या बिसर गए? काम में जे लागि गेलियै ने से बिसरि गेलियै। हम अखनी जाइ छियै आ सरफ में जे फलहार के धाइ से खी देब नीक जकाँ। पति के नाम पे कलंक हो, कलंक, नौकर से भी गैल गुजरे हुए हो। या सजा। जाओ। मुझे जखनी डांट तखनी रहे घर वाला हो। के बात कर देता है, जखनी मुझे तखनी डांटते घर- क्यों डांटते मुझे? तो केकरा हम डांटेंगे? इतनी हिम्मत कि हैं? मुझे डांटोगे? अनपढ़ गवार कहीं के। अहाँ के नहीं डांटली, अहाँ के बात के डांटलिए हैं। हमरे बात के डांटे हैं। हाँ। जाओ। अबै छी साड़ी की- धोकर फटाक से लेकर आओ, तब तक मैं आराम करती, फिर खाना भी बनाना होगा। अते काम करै छी आ तैयो मौगी हमर डांटि दैया। भाग। बुझियौ, बुझियौ ई मर्दाबा हमरा किया डांटि देलकै? ऐं? आ वो हमरा अंगना में ढुकि गेल। सर आप? हाँ। आप कब आए? अभी आ रहे हैं। अभी आ रहे हैं? हाँ। कितनी खुशी की बात है जो आप हमारे घर आए। कैसे याद आया हमारे घर का? आपको याद आए, तनी गांव घूमते हैं ना। हाँ। तो इसलिए आ गए हैं। आइए ना, आइए ना, बैठिए ना, आइए ना। आइए, अरे बैठिए, बाप, बैठिए। हैं? ई मर्दाबा तो हमरा कोनो रिश्तेदार नहीं बुझाए है, हैं? ना फुफेरा ससुर बुझाए है, ना मसिया ससुर बुझाए है, तो आखिर है के? हम्म? सर बताइए और सब कैसे हैं? और सब ठीक है अपना। ठीक है ना? हाँ मस्ती में है अपना। मैं भी ठीक हूँ। अपना देखते हैं एकदम मनुआया रहता है। क्या मैं मेरे बारे और में क्या बात कर रही हंसमुख देखबे न करते हैं। हूँ? अच्छा, हंसमुख नहीं देखते हैं। हाँ। ओ, ऐसे कहिए ना। अरे बाप, हैं कहे जे आपको जो हंसमुख नहीं देखते हैं, ई बात मर्दबा किया पूछे? हैं बहु हमर है तो ई बात हमरा पूछे के चाही, लेकिन ई मर्दबा किया पूछ रहे हैं जे हंसमुख चेहरा नहीं देखते? एक काम करिए ना, हाँ, आइए ना, बोलिए। आइए अंदर ही बैठते हैं, आइए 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 सर। है ये अरे तोरी में आय, ई मर्दबा से बतिया बतिया जे है मौगी घरों में ढोका लेलकै, घरों में ढोका लेलकै। बैठिए, अपना ही घर है, घबराइए नहीं। घर में बहुत ठंडा लग रहा है। ठंडा लग रहा है, एकदम मन लग रहा है कल बैसले रहे। अच्छा, निकले तो नहीं। हम चाय बना कर लेते आते हैं, ठीक थोड़ा है? बतिया लीजिए ना तब जाइएगा चाय बनाने के लिए। अरे बाप, हैं थोड़ा बतिया लीजिए ना, हमरा बुझाई है कोनो चक्कर ई मौगी के चेहरा नहीं मर्दावा से चक्कर चलै है। और कहिए और सब कैसा है? मेरे बिना मन लगता था? मन नहीं लगता तो थे ना आगे भेंट करने के लिए। अच्छा, इसलिए आ गए भेंट करने के हाँ। लिए। ऐसा आया करिए, अच्छा लगता है हमें भी, वरना बोर हो जाते हैं। हमको इतना अच्छा लग रहा है, आप देखने में इतना सुंदर है ना, मन तो होता है कि एनी टाइम रहते आपके साथ। मेरे साथ? हाँ। ढुक ढुका ढुके दे। और सब बताइए और कैसे सब चलता ठीक है? है और सब। देखिए बड़ी मन लगता है। ये। कौन है रे तू? हम मास्टर है, हेड मास्टर है। हेड मास्टर है तो तू घर में क्या कर रहा है? हे, हैं? बकवास बंद करो। वो भी हमरा बहू के बांह पकड़ के। ओह, क्या कर रहे हो, क्या कर रहे हो? Shut up! चुप रहिए। एक बार नहीं बोल सकती है तुम। अपनी जुबान बंद करो और जाकर हाथ पर चलाओ, एक गिलास पानी लेकर आओ। मैं और चीज को बर्दाश्त कर सकता हूँ, और मेरे सामने कोई मर्दा भाई आपको हाथ पकड़ ले, वो मैं बर्दाश्त नहीं कर सकता हूँ। बोलोगे? बोलोगे? मार के चेहरा खराब कर देंगे। अरे चुप रहो ना। मास्टर है तो पकड़ सकते हैं, पढ़ाइए है इसको, क्या पकड़ के गप बदतमीजी करते हैं? मत करो और जाकर एक गिलास पानी लेकर आओ। मैं पानी लाने नहीं जाऊंगी। जाओ तुम। हगिस नहीं जाऊंगी। जाना पड़ेगा। मैं इस मर्दबा का छिछा बिछा देख लिया हूँ। थोड़ा मालिश कर दीजिए, बुझा थक कि गए नहीं? हैं। अरे हम लोग साथ में रहते हैं, हंसी मजाक थोड़ा बहुत चलता है। तुम जाओ पानी लेकर आओ। ऐसा मैं हरगिज नहीं होने दूंगा। अरे जाओ पानी ए, लेकर आओ, क्या हरगिज नहीं होने देगो, जाओ निकलो। देखिए और चीज मैं बर्दाश्त कर सकता हूँ, लेकिन हमारे घर में कोई दूसरा मर्दबा हमारे बेड पर आ जाए वो मैं बर्दाश्त नहीं कर सकता इसको हूँ। दूसरा कह नहीं सकते, मेरा सर है ये सर है और इनके साथ हमेशा रहती हूँ, उठना बैठना होता रहता है। सर है तो उसको बाहर काहे नहीं बैठाया कुर्सी पर? और घर में बैठने का क्या मतलब हो सकता है? दिमाग उमाग है कि नहीं, है कि नहीं दिमाग उमाग? पहली बार सर हमारे घर आए हैं और उसके सामने इतनी बेइज्जती है। हाँ? चुपचाप जाओ और पानी लेकर आओ और चाय भी बना देना, ठीक है? देखिए। निकलो यहाँ से, निकलो। नौकर, अच्छा ये नौकर कैसे है? चीज एक नंबर का बदतमीज है ये। साफ नौकर खराब है। Shut up! Shut up, जो आप मुझे नौकर कहा तो। तो नौकर में तो कौन है? ए, मेरे सामने में उमर साहब हमको नौकर कहता है, जो आप किसका ही नहीं कहते हैं। तो का कहे? तो है का? का कहे? का कहे? कहे कि ऐसे अनपढ़ गवार बेवरा मेरा पति है? हाँ? वो कहकर अपनी बेइज्जती करवाए हम। अरे कैसा भी हूँ लेकिन पति हूँ ना। पति हूँ। आ, पति परमेश्वर के समान होता है। मुझे सबके सामने पति तुम्हें नहीं माननी। जाओ यहाँ से, जाओ, मेरी बेइज्जती होगी। पानी लेकर चाय लेकर आओ। ए, धोथिया जे झूठे के कहे पति आ करा भैया दूसरा से छति। ए, हरगिज नहीं, हरगिज नहीं, उस मर्दबा को दे मैं चटनी होने दूंगा, बुझे कि नहीं? ए, नीचे उतरो। हाँ, नौकर भागिए आप, हम नौकर हैं, आपसे बेसी पोस्ट में है। क्या समझते हैं? क्या समझते हैं? क्या समझते हाँ, हैं? क्या समझते हैं? हाँ, मैं बकलोल मर्दबा हूँ। तो क्या है? बकवास बंद करो ना, कितनी बार कहती हूँ पानी लेकर आओ, पानी लेकर आओ और चाय बना लेना। देखो मेरी बेइज्जती मत करवाओ, नहीं तो कहती मैं घर छोड़ के चली जाऊंगी। बुझियो, घर छोड़ कर चली जाऊंगी मैं। बुझियो, ये मौगी की कह रहा है, मौगी की कह रहा है से नहीं जाए हैं? कहे है हेड मास्टर है, कहे हेड मास्टर। आ ज्यादा हल्ला गुल्ला करबै तऽ नौकरी फेर हाथ से चलि जेतै, तऽ फेर हमरा कमा कऽ के देत, ताहि दुआरे चुपे रहै छी। घर तो इतना ठंडा ठंडा लग रहा है, मन तो हमको जाने की इच्छा नहीं हो रहा है, मन तो है उतने ही सुत रहे आराम से। कोई बात नहीं सर, आराम कीजिए, अपना ही घर समझिए, घबराने की कोई बात नहीं, अपना ही घर समझिए, जितना देर मन कर रहा है उतना देर रहिए ना। तेन अभी लेट रहे हैं, अपना घर जाते कोई बात नहीं, हम इसलिए आपका मटर तोड़ दे रहे हैं, सेवा पानी अच्छा से हो रहा है ना आपका? ए, खूब मन लग रहा है। आनंदी आ रहा है। अच्छा। आह, बाप रे बाप। और कहिए अचानक यहाँ कैसे, मतलब इधर कोई काम से आए थे क्या? हाँ, काम से आए थे थोड़ा। अच्छा। गांव घूमना के न। हाँ। भाड़ दे दिया है। अच्छा। तो इसलिए गांव घूमते थे। अरे भेंट कर लिया। बाप, आगे तू ई की कऽ रहल छी? की कऽ रहल छी तू? आँखिया के आलू के फाँकिया दिनों भऽ गेल आँखि में आ। ओहि मर्दावा के तू दे टांग के जाइत रहली हन आ मटर फोड़ रहली हन तू। एक पगलू के हम कते समझाओ, कते समझाओ, अहाँके समझ में नहीं आवे। सर छथुन न, सर छथुन तऽ हुनका करि देल करी सेवा तऽ की भऽ गेलै? ए सर है तऽ बाप के अलुआ है। हाय, अलुआ बाप के। मत कहिए भगवान भैया, हमरो आता है काम में। ओ, आपको क्या ये सब गनिया गए गए। बाप देंगे। मैं मत भटकिए। छोड़ेंगे नहीं। आपको क्यों छोड़ेंगे? देखो, ई पढ़ल लिखल सर छथुन, अहाँ अनपढ़ गवार छी एक नंबर के। आपको सड़ा देंगे जेल में, नहीं चिने हमको। ए, आपको सर देंगे मैं। तो न तो सर देंगे मास्टर है। आपको मैं। देखिएगा ताकत। देखिएगा अरे ताकत। चुप रहो ना। आप नौकर से हैं। अरे आप हेड मास्टर हैं चाहे कुछ है, तो ये स्कूल में नहीं आप रहिएगा। आए कि यहाँ आके हम क्यों मैडम घर में घुस जाते हैं आप? मेरे घर वाली के संग है में। हमको विद्यार्थी है तो हम नहीं घुसेंगे सर। से तो आपकी विद्यार्थी बाद में होगी, अब विद्यार्थी कैसे हुआ? ये भी तो मास्टर नहीं है, हैं? हम ही ने पढ़ाई है तब न हुआ है। हाँ। तो सही हो गया। आप यहाँ से जाइए, यहाँ से जाइए, मैं ज्यादा लेक्चर नहीं करना नहीं, हम चाहती हूँ। जाएंगे, आप सुतेंगे, आराम मुझे कि करेंगे। नहीं? थक गए हैं। क्या थक गए हैं? क्या सुतेंगे? चुप रहो वहाँ, एकदम चुप। पढ़ल लिखल तो या नहीं अनपढ़ गवार कहीं के नहीं तन आ झूठो का फटर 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 बोला चल रहा क्या मन करे इंग्लिश दांत समझ में तोड़। आवे है? बिल्कुल नहीं। नहीं आवे इंग्लिश। पढ़ल है बना इंग्लिश कहाँ कराइते? ए बेवकूफ चोट्टा इडियट नॉनसेंस, I don't miss like it this यार भगवान का बच्चा अच्छा क्लास मिसले मतलब से देखले नोट भेजा है हम तो वन चार तुम लगे छे या वही होट ला होट ला होट पेसी कोनी बेकार तो घर तो सुई के विश्वास ए भागलो सुई ले मैं कमर वांग फिर तुम मतलब माई मैं रोट तो है वैसे ओटा तो फिर वैसे पहले ले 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 छिलिया में जब चपटा ले ले ले। या सटा नॉनसेंस बेबी, मैं तो कचौड़ी उधेड़ दूंगा चोट्टा इडियट नॉनसेंस। आपका फोन फुला देंगे से बचने में दिक्कत होगा, क्या पूछ रहे हैं? हमको तो फोन फुला देंगे। आपको फुला देंगे। ए, छोड़ेंगे नहीं, छोड़ेंगे नहीं। आप भी देख लीजिए, आपको घर वाला मार रहा है हमको। नहीं आएंगे आज दिन ए, से। इसको तो मैं चमड़ी उधेड़ करके भूसा कर दूंगा। पागल जी का बात नहीं करो, छोड़ो। हो जाए, छोड़ दे के लिए काला। छोड़ियो ना पगला कहीं के। छोड़ो छोड़ो, क्या समझ सर जी, क्या समझ लिया? सर जी, आप लाठी लाओ। हम जा रहे हैं, हम जा रहे हैं, आज दिन से नहीं आएंगे। अरे लीजिए ना सर जी, लीजिए लीजिए, माफ कीजिएगा, माफ कीजिएगा, माफ कीजिएगा, गलती हो गई। निकलो बाहर। आके घर में घुस जाता है। आए तुम कैसी औरत हो? आए मेरे सामने में उस मर्दबा को दिया जात रही थी। कौन पकड़ कौन ठीक कौन ठीक? आप कहू, आप कहू, मन केहन करैया हमरा सामने हमर सर के बेइज्जती है, हमर सर के बेइज्जती हमरा सामने। मन त करे गर्दन पकड़ के यहाँ उठा के फेंक दू बाहर। जा हम बुझलिए कि उ सर जी छथुन। हाँ। लेकिन सर जी के मतलब की भेलै? बतियैते बैठ के बात एतने ना आय कि देह छुकै ना है ना आय। तो छुए लगे त की भ गेलै? शर्म नहीं होगा हमको? क्या छाती फटैया? मेरा 25टा मट्टी में मिले मट्टी में लटा गया। बाहर जाके नौकरी करै छी हम, कते के साथ हंसै छी, बोलै छी, बैठै छी, उठै छी, आ छू देलके त अहाँके छाती फटैया। कहै छी, छाती के दूध के फाड़ि देब हम अहाँके। आ बेसी जाब केकरो सामने बेइज्जती के लिए त कहि दै छी, कहि दै छी, अपन जुबान बंद करल करब। हाँ, बंद कऽ के राखल करब। आइ दिन के बाद जे बजला त हम जबान काटि के हाथ में दऽ देब। हाँ, याद जानोगी रखिए। गाय कथी? तू नौकरी पर हमें धमकी दे रहा भी? हाँ। आय? हाँ। नौकरी छोड़, नौकरी छोड़। वाला। हम उठाएंगे टोकरी। हाँ। बुझाए के नहीं। अच्छा। तुम छोड़ दो नौकरी। ओहो। हम कमा के खिलाएंगे। तुम? लेकिन तुम कहेंगे कि मैं नौकरी कर रहा हूँ। हाँ। पैसा कमा के लाते हैं। और नहीं तो क्या? इज्जत कमाने के लिए। पैसा कमा कर लाती हूँ, घर चलाती हूँ, मेरे बदौलत घर चलता है, तुम्हारे पर नहीं। इसीलिए तुम छोड़ दो नौकरी। काहे? नौकरी छोड़ दो। नहीं छोड़ेंगे। मजदूरी कमा कर खिलाएंगे। कैसे विश्वास करेंगे तुम खिलाओगे कमा करके? पढ़े लिखो तो हो नहीं, क्या करोगे तुम? पढ़े लिखे नहीं है। हाँ तो क्या करोगे? मजदूर क्लास को पढ़ने की जरूरत नहीं होती है। अच्छा। बुझे कि नहीं? हाँ। शाम के दिहाड़ी का हिस्सा मिल जाए, बात खत्म है। अच्छा। हाँ। मैंने छोड़ने वाली नौकरी होगी। बड़ा कमा के खिलाने वाले, मुझे अपना पेट तो पलता नहीं है, तुम्हारा पेट मैं पालती हूँ, मुझे कमा के खिलाते हो। हट। तो उम्र दबा के हम बड़ा चरित्र को देख ले आंख के सामने में आई। दांत मत पीसो, दांत तोड़ के हाथ में दे दूंगी मैं। इतना ही अगर रोता ना फिक्र हमारी तो जाकर खुद काम करते, मेरे कमाई पर भी नहीं जीते। मौगी तऽ बजहे नहीं दे एको शब्द क्यों अगाड़ी नहीं हमरा। बजने दे रही? क्या नहीं बजने? एको सही तो- शब्द आगे नहीं बारे बार सही तो बजे कह दै रही हो ना, मेरे कमाई पर भी जी रहे हो, घर चल रहा है मेरे कमाई पे। जाओ, प्रणाम करै छी अहाँके, प्रणाम करै छी। जाओ जाओ जाओ। बुझियौ बुझियौ संस्कार बाबू, केहन मौगी है हमर। हैं, नौकरी नौकरी के जे है बात जे हमरा माथा में हमेशा घुसावे पड़ै है कि नौकरी करती हूँ, रुपया कमा के लाती हूँ। खराब हमही छी का जे नहि पढ़ली लिखली, तेँ दुआरे बुद्धू नाहित छी, बकलोल मर्दबा नाहित छी जे बाबूके बात सुने पड़ै है। अगर पढ़ल लिखल रहिती तऽ हमहूँ जे नौकरी करितियै तऽ हमरो मौगी साहेब साहेब करित, लेकिन ओकरा सामनेमे अखनी कुछो नहि छियै, जीरो बैलेंस छियै का, बुझली।